नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। तऽ मिथिला मिरर के आजुक विशेष भेंटघाट कार्यक्रम में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। आ सब दिन के भांति आइ सेहो एकटा नव चेहरा, एकटा मैथिलीक सिद्धस्त चेहरा हमरा संगे छथि आ हिनका सँ जानब जे हिनकर की शख्सियत छनि आ की की कऽ रहल है मिथिला मैथिली के लेल। तऽ बेसी बात नहि करैत आइ जे चेहरा के हमरा सब लऽ कऽ अपने लोकनिक लेल एलहुँ हेँ, मिथिलाक चर्चित गायक आ गायक सह अभिनेता विकास झा हमरा सभक संग छथि। तऽ चली सबसँ पहिले विकास जी के अभिवादन करियनि, स्वागत करियनि आ ओहिके बाद हिनका से जानी जे की सब कऽ रहल है। विकास जी, मिथिला मिरर में अहाँके बहुत बहुत स्वागत छै। नमस्कार ललित भाई, आ मिथिला मिरर देखनिहार समस्त दर्शक वृंद के हम विकास झा सेहो नमस्कार करै छी, प्रणाम करै छी। विकास जी चूँकि मिथिला मैथिली के चर्चित चेहरा छथि, बढ़िया बढ़िया गीत गाबि रहल छथि, अभिनय के दुनिया में सेहो अपन पैर अपन डेग रखलनि हैं, परिचय के कोनो मोहताज नहीं, लेकिन चूंकि ई एकटा फॉर्मेलिटी कहि सकै छियै या फिर बहुत रास एहन दर्शक वर्ग छथि जिनका अहाँके परिचय नहि पता छै, तऽ हुनका लेल एकटा संक्षिप्त जे छै से अहाँ अपन परिचय देल जाउ। नाम तऽ हमर बुझले विकास झा जी। हमर पिताजी श्री शिवनारायण झा छथि। हम मधुबनी जिलाके अन्तर्गत एकटा गाम छै सिमरी जी, भजपरौल सिमरी ओना कहल जाइ छै जी, ओतऽके रहऽवला छी हम जी। आर गायक छी, अभिनेता छी, से अहाँ कहि देबै। जी जी जी। तऽ विकास जी, गायकी के सफर कतऽसँ शुरू भेलै अहाँके आ कहियासँ गायन, मतलब अहाँ जे छै से गायन में, गायन क्षेत्र में छी? सर, गायकी तऽ बचपनेसँ शुरू छै। धियापुतासँ गामक स्टेज पर नाटक खेलनाइ, गीत गेनाइ सब होइत रहै छलै, मुदा मने व्यावसायिक रूपसँ एकरा हम 2000 ईस्वीसँ 2000मे हम एकरा फर्स्ट एल्बम हमर 2000मे आयल छलै तहियासँ एहिमे हम लागल छी। जी। हमरा खूब बढ़िआँ ज्ञान अइ कि चूँकि सङ्गीत, गीत सङ्गीतसँ कला सबके जहन बात करै छी तऽ थोड़े थोड़े हमरो संलिप्तता रहल अइ। तऽ अहाँके एकटा जे गीत रहै जे तोरे चरनियामे आबि कऽ करबो गोहारि के माय, तऽ ओहि गीतसँ जे छै से एकटा ग्लोबली अहाँके पहचान भेटल छल आ लोकके बीचमे ओ गीत बहुत बेसी लोकप्रिय सेहो भेल रहै आ लोक ओहि गीतसँ बुझलकै जे विकास जी सेहो एकटा गायक छथि। जी हाँ। जी, तऽ हम चाहब जे अगर ओ गीत अहाँके स्मरणमे हो, चूँकि कार्यक्रमके हमरा सब शुरुआत केलहुँ हेँ, तऽ ओहि गीतसँ मायके गोहरबै तऽ कार्यक्रमके हमसब आगाँ इंटरव्यूके लऽ कऽ गीत सुना दै छी। एहि गीतसँ, एहिसँ पहिले हम बहुत रास गीत गेने छलहुँ, जेना हमर पहिल एल्बम परदेसी भऽ गेलहुँ, तकरा बाद कनिया करबै मोबाइल वाली, जट जटिन जे मैथिलीके पहिल वीडियो छलै, ओहिमे हम अभिनेताके रूपमे सेहो काज केने छलहुँ। हालाँकि अहाँ ओ वीडियो देखबै तऽ हमरा चिन्हब नहि लेकिन ई गीत सहीमे तूने सुनने विपैत के बेरियासँ हमरा एकटा पहचान भेटल। हमरा ई गीतसँ बहुत प्रेम है। एना छै, तूने सुनबे विपत्ति के बेरिया जाका ककरा कहबै गे मैं, गे मैं गे जाका ककरा कहबै गे मैं, मैं गे तोरे चरण में आबि कऽ करब गोहारि गे मैं, मैं गे तोरे चरण में आबि कऽ करब गोहारि गे मैं। बहुत बढ़िया माय के गोहारि भऽ गेलै। आ विकास जी, बहुत रास स्टेज शो अहाँ करै छी दिल्ली, मुंबई, बिहार आ भारतक जे विभिन्न ठाम छै जतऽ मिथिला मैथिली के लोक सब छथि तऽ केहन लागि रहल है मैथिली के भविष्य केहन छै, मैथिली गायकी के भविष्य केहन छै, आ चूँकि अहाँ सिनेमा दिस सेहो पदार्पण केलहुँ हेँ तऽ मैथिली सिनेमा के की स्कोप देख रहल छियै अहाँ? सर, हमरा जे लागि रहल है बहुत नीक स्कोप छै मैथिली। जी जी। असलमे भेलै कि मैथिलीसँ जे सब शुरूमे कमा लेला, हुनकर नाम नहि कहब ओ सब मैथिलीके आर जे व्यावसायिक लोक सब छथि हुनका नजरमे ई देखलखिन जे मैथिली बहुत छोटा सा मार्केट है, कुछ नहीं है यहाँ पे। हालांकि वएह सब ओहिसँ पाइ कमेलखिन लेकिन एहन कोनो बात नहि छै। हमहूँ आ बहुत रास कलाकार छथि जे मैथिली गाबि कऽ अपन जीवन यापन करै छी दिल्ली एहन शहरमे रहि कऽ, तऽ मार्केट छै तहने होइ छै। आर जहाँ तक फिल्मके बात छै, बहुत रास लोक मने लालायित छथि मैथिली देखबाक लेल, मैथिली फिल्म बनि नहि रहल छै। जँ एहि क्षेत्रमे काज होइत रहै तऽ मार्केट बहुत नीक छै सर। जी, आ मैथिली फिल्म के जहाँ तक बात छै, फिल्म तऽ बहुत रास बनै छै लेकिन नीक स्क्रिप्ट नहि भेट रहल छै। चूँकि अगर नीक नीक स्क्रिप्ट होइ तऽ हमरा बहुत नीक जेना याद अइ कि सस्ता जिंदगी महग सिनूर जखन निकलल छलै तऽ हमरा सब छोट छोट रही ओहि टाइममे, लेकिन ओ सिनेमाके क्रेज जे छै से जहिना हॉल में ओहि टाइम में रहै तहिना अखनो छै। एकटा नीक कथा, नीक पटकथा, नीक अभिनेता, तऽ ओहन किया नहि आबि रहल छै, ओहन पटकथा लोक किया नहि लिख रहल छै जे विकास जी जे अभिनय करथि तऽ ओहने हुनको जे छै से बहुत दीर्घकाल तक हुनका स्मरण में राखल जाय। देखियौ सर, असल में होइ की छै, अखनो नीक स्क्रिप्ट आबि रहल छै जी, लेकिन बनि नहि रहल छै। असल में जे नीक काज करऽ वला सब छथिन ने, हुनका लग निर्माता पहुँच नहि पाबि रहल छथिन जी। बीचेमे हुनका रोकि लेल जाइ छै, जे प्रोफेशनल टाइपके लोक सब छथि। अगर मैथिलीमे बेसी जे फिल्म बनि रहल अइ, ओ हमरा हिसाबे ओहि तरहके लोक सब बना रहल छथि। नीक फिल्म जहिया बनतै तऽ 100% मैथिली मार्केट बूम करतै, किया तऽ दर्शक बहुत छै मैथिलीके। जी जी हाँ, दर्शक बहुत छै, पाठक छै, श्रोता छै, एहिमे कोनोटा दुम्बैत नहि, कारण हम चूँकि काज कऽ रहल छी आ हमरा 2 दिन पहिले छठि भेलैया, तऽ छठि के दिन जे छै से हमरा कैलिफोर्निया से एकटा मैसेज आयल कि we are celebrating Chhath and I am going to send the pics. तऽ हमरा बड़ा नीक लागल जे हमरा एहिठामसँ छठि, कैलिफोर्निया मे छठि हेतै आ ओहिके पिक्स जे छै से हमरा भेज रहल छथि। तऽ शारदा सिन्हा जी एकटा साक्षात्कार लेने रहियै, तऽ एकटा क्लिप जे छै से 1 मिनट के ओ हम सबके भेजने रहियै, अहूँके भेजने रहियै शायद। जी, जी। तऽ हँ, तऽ ओ हम भेजलियै, तऽ ओ ओहिठामसँ रिप्लाई आयल कि नहि, अहाँके पूरा इंटरव्यू हम देख चुकल छी। तऽ अहाँ अगर काज कऽ रहल छी तऽ अहाँके काज जे छै से ग्लोबली अहाँके पहचान भेट रहल अइ। दर्शक छै, श्रोता छै, पाठक छै, तऽ एहि चीजसँ तऽ हम भली भाँति परिचित छी कि मार्केट बाजार जे छै मैथिलीके बहुत नम्हर छै। खैर, विकास जी में एकटा और गुण छनि कि बेर बेर जे छै से मिथिला मैथिली से जुड़ल गतिविधि में विशेष हिनकर संलिप्तता देखल जाइ छनि, चाहे मिथिला आंदोलन के प्रमोट करे के, ओकरा बढ़ावा दे के गीत होय, या मिथिला मैथिली से जुड़ल जे गीत होय, या फिर मैथिली में आदि कवि के बाद जे सबसे चर्चित कवि बाबा नागार्जुन के जो मिथिला वर्णन हुए तकरा बेर बेर स्टेज पर गौनाइ हुए, ओहि के जे सबसे बेसी क्रेडिट, सबसे बेसी श्रेय अगर कोनो गायक के देल जाय खास तौर पर भारतीय मिथिला में, तो वो निश्चित रूप से विकास जी के जाइ छनि। आ विकास जी से एक बार आह्वान करबनि कि बाबा नागार्जुन वैद्यनाथ मिश्र यात्री के जो मिथिला वर्णन छै जे सर्वकालीन ओकरा अमर कहि सकै छियै, ओ बेर बेर अहाँ गेलहुँ हेँ आ ओकर 4 पैंत, 2 पैंत नहि 4 पैंत जी, बिल्कुल। दर्शक के लेल। हमर सेहो बहुत पसंदीदा गीत में से जी। अहाँके हम कही, ई जखन हम एल्बम में गबै छलियै, आमतौर पर एखन मार्केट के स्थिति छै आर एहिमे हम केकरो दोष नहि देबऽ चाहै छियै, भोजपुरी तेहन हावी छै जे प्रोड्यूसर सब जल्दी एहि टाइपके गीत गाबे नहि दै छथिन, लेकिन हम प्रोड्यूसर से लड़ि कऽ जे नहीं, अगर मैं आपको पूरा एल्बम करवाना है तो ये गाना मैं गाऊंगा, तऽ हम गेने रही। आर जखन अहाँ सुनलहुँ तऽ अहूँके फोन आयल, बहुत रास लोकके नीक लगल। हम मंच पर कोशिश करै छी जे हमरा जखन मौका भेटय तऽ ई गीत हम जरूर गाबी। जी। एना छै। भगवान हमर मिथिला सुख शांति के घर हो, भगवान हमर मिथिला सुख शांति के घर हो, आदर्श भय सबक ओ, आदर्श भय सबक ओ, इतिहास में अमर हो, भगवान हमर मिथिला सुख शांति के घर हो। वाह, एहि गीत के जतेक सुनी, जतेक बेर सुनी, तकर जे मिठास छै ओ शायद कहियो कम नहीं हेतै। अच्छा विकास जी, भाई गीत में खासियत ई छै जी। जे विद्यापति गीत अहाँ सुनबै तऽ आमतौर पर बहुत रास गीत हम गाबितो छी, हमरा जी। जे शब्द बुझऽ मे नहि अबैत जी, जी। गाबऽ लागि जाइ छी। एहिमे खासियत ई छै, देखियौ, अंतिम विनय दयालु बस आब एकटा जे, क्या बात है। ई पाग विश्व भर में सबके माथ पर हो, यानी बाबा नागार्जुन एहन शब्द के यूज करै छथिन जी। जे सब बुझि जाय। जी। तऽ बड़ा सुंदर सुरमय प्रस्तुति छलै। एहिके बाद जे छै से अहाँके पहिल सिनेमा एलै मीत हमर जन्म जन्म के, केहन अनुभव छलै? चूँकि बेर बेर एकटा अभिनेता के रूप में जखन बहुत गोटा के चर्चा होइ छै तऽ अहूँके चर्चा, कारण अहूँ गायकी से अभिनेता के रूप में जे छै जी। से अपन पदार्पण केलहुँ। सिनेमा कतेक चललै नहि चललै एहि पर हमरा सब विवेचना नहि करी, कारण मार्केट जे जखन मैथिली के छै ओ नहि छै जे अहाँ मेक ब्रेक निकालबै। मार्केट ई छै जे केना अहाँ ट्रेंड सेट करबै, केना अहाँ लोक के बीच में जे ललक छै, अखने अहाँ कहलहुँ हेँ जे भोजपुरी लोक के बीच में बहुत बेसी हावी भऽ गेल छै, ओकरा केना तोड़ि कऽ हमरा सब दर्शक दीर्घा में अपन जगह बनाबी। तऽ केहन अनुभव रहलै ओहिसँ अहाँके? सर, अनुभव हमर बहुत नीके रहल। पहिल फिल्म छलै आर बहुत नीक क्वालिटी फिल्मके छलै। हँ, फिल्ममे भेलै ई जे जतेक फिल्मके सफलता भेटबाक चाही ओते भेट नहि पेलै, तकर कारण जे फिल्मके हॉल नहि भेट पेलै। प्रोड्यूसर बेचारे हमर ओ बहुत कोशिश केलखिन, लेकिन जतबे हॉल भेटलै ओतऽ रिस्पॉन्स हमरा फिल्मके बहुत नीक भेटल। हम कएटा हॉल छलै तऽ 13 13 14 14 दिन फिल्म चललै, तऽ अगर हॉल भेट जेतै तऽ फिल्म आर ज्यादा सक्सेस करतै। ओना हमर फिल्म सक्सेस रहल। जी, अखन जे छै से चूँकि भोजपुरीसँ रिलेटेड हमरासँ बात कऽ रहल छी, मैथिली भोजपुरीके कम्पेयर कऽ रहल छी। तऽ मैथिली जे गायकी छै, मैथिली गायकीमे सेहो बेर बेर ई आरोप लगै छै जे अश्लील होइ, फूहड़ होइ, ओ ओहिना आबि रहल छै जहिना भोजपुरीमे जे छै से चलि रहल छै या भोजपुरीमे पसरि गेल छै। तऽ किया मैथिल कलाकार सब एहि तरहक चीज गबै छथिन? किछु कखनो अहूँ गेने हैब। जी जी। आ चूँकि अहाँ बहुत नीक अखन मेलोडियस गीत सब सेहो गाबि रहल छी, तऽ किया अहाँके कोन मजबूरी छलै जे अहाँके ओ गीत गाबऽ पड़ल? देखियौ सर, एहिमे की होइ छै, एक तऽ भोजपुरी ततेक हावी छै, अहाँ देखैत हेबै जखन हेमकान्त भैया सबके गीत अबै छलै, सुरेश पंकज भैया सबके, तऽ ओ गीत घरमे बजै छलै, साउंड पर ओकरा कभी कोनो अहाँ बजैत नहि सुनने। लेकिन एकाएक भोजपुरीके एकटा एहन दौर एलै जे लाउड स्पीकर पर, डीजे पर, हर जगह भोजपुरी भोजपुरी। तऽ ओहिमे हमसब जे आइ काल्हिके कलाकार छी, हमसब सोचलहुँ नहि किछु करबाक चाही, तऽ हमसब किछु केलियै। तऽ लेकिन ओहिसँ नुकसान अगर भेलैए अहाँके हिसाबसँ तऽ किछु फायदो भेलैए जे मैथिली डीजे वगैरह पर बाजि रहल छै। हँ, हमहूँ किछु एहन गीत गेलहुँ, लेकिन आब कोशिश कऽ रहल छी। बहुत रास हमर गीत एहन आयल है अपने, नैन कसैया हमर एल्बम आयल, तोहर भैया बड़ चंडाल तोरा से लव नहि करबो, अश्लील नहि छै लेकिन खूब चलि रहल छै। एखन दुर्गा पूजामे एकटा छोड़ब चरण नहि तोरमे एकटा हम गीत गेलहुँ जे मंदिरमे हमरा घुसऽ नहि दैया बहुत सताबैया आ कोना कऽ दर्शन करू माँ तोहर बाग डराबैया। तऽ ई सब डीजे टाइपके नहि चाहब जे एकरा कनि गुनगुना दियौ। मंदिर में हमरा घुसऽ नहि दैया बहुत सताबैया, हे मंदिर में हमरा घुसऽ नहि दैया बहुत सताबैया, कोना के दर्शन करू माँ तोहर बाघ डराबैया। तऽ सर, हमरा कहऽके मतलब ई जे हमसब शुरू हमरा सब किछु गाबऽ पड़ल, हम या हमर समकक्ष के जे कलाकार सब छथि, लेकिन अखन हमसब नीको नीक गीत डीजे टाइप में डिजाइन कऽ कऽ जे गबै छियै तऽ ओ बाजऽ लगलै पब्लिक। तऽ एकटा सर फायदो भेलै। जी, फेर हमरा सब कनि मिथिला मैथिली दिस चली। या मिथिला मैथिली के एकटा बड़ नीक गाना अहाँके हमरा बड़ नीक जे हमरा हृदय के काफी करीब आ बहुत नीक हमरा लगैया, हमरा गौरव हम छी मैथिल हमर शान मिथिला। तऽ चाहब जे मुखड़ा के संगे एकटा अंतरा सेहो अहाँ एक गीत। हमरो सर बहुत फेवरेट गीत है। आ हम तऽ मिथिला वर्णन जखन गबै छी तऽ बहुत रिक्स लऽ कऽ गबै छी जे पता नहि, कियाकि यूट्यूब पर देखियौ मने दोसर तरहक जे गीत छै एकर व्यूअर्स बहुत छथिन, मुदा एहि तरहक गीतके ओते व्यूअर्स नहि भेट पबै छै। नहि, हम अहाँके आइके इंटरव्यू के बाद हम अहाँके दावा के संग कहि रहल छी जे अहाँके जते छोट छोट क्लिप हम देबै ताहिमे सबसँ बेसी व्यूअर जे छै से हमरा गौरव हम छी मैथिल हमर शाने मिथिला के हेतै, या फेर एहन तरहक जे गीत होइ भगवान हमर मिथिला, या फेर अछि सलाइमे आगि जड़ल की बिना रगड़ने, तऽ एकर सबके जे व्यूअर छै ने से अहाँ देखबै जे नहि वास्तवमे जे छै से एकर सबके व्यूअर जे छै ओहि गीत सब बेसी छै। हँ, नहि तऽ एकरा हम कहलहुँ जे डायरेक्टर मे एकरा गेने रही, लेकिन यूट्यूब पर सेहो एहि गीतके बहुत लोक लाइक केलखिन। आब अहाँ सब सनक श्रोता जखन मने ओहि एल्बममे इएह एकटा कनि मने मिथिला वर्णन टाइपके गीत छै, बाकी सब केहन गीत छै से, लेकिन अहाँ सब ताकि लेलियै, तऽ हमरा बहुत बड़का उपलब्धि छै। गीत एना छै, हमरा गौरव हम छी मैथिल हमर शान मिथिला, हमरा गौरव हम छी मैथिल हमर शान मिथिला, हमरा लागे सबसँ पावन हमर गाम मिथिला, हमरा लागे सबसँ पावन हमर गाम मिथिला, दिनो दिन बढ़ल जाइ छै मिथिला के नाम यो, मैथिल बढ़ा रहल छथि मिथिला के सम्मान यौ। सबके हृदय में बसल छै बन कऽ जान मिथिला, सबके हृदय में बसल छै बन कऽ प्राण मिथिला। यो हमरा लागे सबसँ पावन हमर गाम मिथिला। निश्चित पावन तऽ छैहे मिथिला भूमि। आ सिनेमा के से लगातार हमरा से बातचीत करैत एलहुँ हेँ, तऽ ओकरे कनिक आओर आगाँ बढ़ाबी आ ताहिके बाद फेर हमरा सब अन्य अन्य जे छै चीज छै ताहि पर हमसब बात करब। तऽ मीत हमर जन्म जन्म के बाद कोन अगिला कोन कोन प्रोजेक्ट आबि रहल छै अहाँके एखन? सर, मीत हमर जन्म जन्म के बाद एकटा फिल्म हम साइन केने छलहुँ हेँ। जी। किस्त पर दुल्हा। जी। ओ ओकर एखन काज चलि रहल छै। जी। एखन मने शुरुआती दौरमे फिल्म, लेकिन ओहिसँ पहिले एकटा हम फिल्म कऽ रहल छी परदेसिया। जी। जे आबयवला 27 तारीखसँ हमसब एकर शूट शुरू करबै। जी। आर बहुत नीक फिल्म छै। आ मीत हमर जन्म जन्मके या ओहिसँ पहिले हमर भोजपुरी फिल्म छलै पैसा नाच नचाबेला, ओहिसँ जे हमरा अनुभव भेटल ओहि सब अनुभवके हम एहि फिल्ममे यूज कऽ रहल छी आ आशा जे एकटा मैथिलीमे बहुत नीक फिल्म बनतै। बहुत सुन्दर। तऽ 27 तारीख से एकर एकर शूटिंग शुरू छै। शूटिंग शुरू। तऽ मतलब कतऽ ओकर लोकेशन कतऽ कतऽ रखल एकर गेलै? लोकेशन सर मिथिलाञ्चलमे दरभंगा डिस्ट्रिक्टमे एकटा कहरिया गाँव छै। जी। तऽ हमर मौसी ओतऽ सेहो रहैया। हमर भाइ छथि अमित मिश्रा जी, हुनकासँ चर्चा केलियनि। असलमे ओ फिल्मके जे स्क्रिप्टके डिमांड छै ओ टोटल चीज हमरा ओतऽ भेट रहल अइ। जी। तऽ वएह अमित भाइके बहुत सहयोग छनि आ ओ कहलथि जे हँ हमरा गाममे शूट करू। तऽ ओतहि दरभंगाके बिल्कुल नजदीके छै, ओतऽ हमसब शूट कऽ रहल छी। हँ, मिथिला मैथिली जे छै, मिथिला मैथिलीके जहन हमसब बात करी जे मिथिला राज्यके मांग होइ या मिथिला मैथिलीके आन्दोलन जे छै से थोड़े जोर पकड़लकैए, लेकिन जहिना दू कदम आगाँ दू डेग आगाँ बढ़ै छै तऽ चारि डेग जे छै से चूँकि मैथिलीमे एकटा कांकोड़वला जे प्रवृत्ति छै जे अपनेके अपने टांग पकड़ि कऽ पैर पकड़ि कऽ खींचब, तऽ दू डेग आगाँ बढ़ै छै कि चारि डेग पाछाँ भऽ जाइ छै। अहाँके की लागैए जे की एना किया होइ छै, एकरा केना जियायल जाय? अहाँके एकटा मतलब कलाकारके दृष्टिसँ कोन हिसाबसँ देखै सर, छी? ई होइ तऽ छै, होबाक नहि चाहिए ना, लेकिन हम मिथिला राज्यके पक्षमे छी। जी। राज्य सेहो भेटबाक चाही। आ हमरा मने एकटा कलाकार होबऽके नाते हमरा जखन जखन मौका भेटैए, अहीं सब यार हमर बहुत शुभचिंतक सब छथि, ओ सब कहै छथि जे किछु करियौ, तऽ हम समय समयपर अपना गायनके माध्यमसँ करैत रहै छी। अखन कनि दिन पहिले एकटा पप्पू जी, आलोक रंजन पप्पू जी, जी, जी। हमरा कहलनि जे विकास जी एतेक आन्दोलन भऽ रहल छै तऽ अहूँ ओहिमे किछु सहयोग करियौ। जी। तऽ हम कहलहुँ बिल्कुल सर, हमरा किछु लिख कऽ दियौ, हम गाबि दै छी। तऽ हमरा ओ देलनि आ बहुत नीक गीत छलै। हमर ऑडियोमे कैसेटमे सेहो डलल आ सोशल मीडिया पर बहुत पॉपुलर जी भेलै। जी जी जी। तऽ एना छलै। अच्छी सलाई में आग जरत की बिना रगड़ने, पाब मिथिला राज आब की बिना झगड़ने, बिना झगड़ने। जा धरि देह में प्राण रहत हम लड़ बेटा करबे, जा धरि देह में प्राण रहत हम लड़ बेटा करबे। हमर अधिकारे मिथिला राज हम लैए का रहबे, हमर अधिकारे मिथिला राज हम लैए का रहबे। एकमात्र संकल्प ध्यान में मिथिला राज हो संविधान में। बहुत बढ़िया। विकास जी के बारे में जहाँ बातचीत होइ छै तऽ मैथिल जनमानस के बीच में या मोन में कने ने कने ध्येय कतौ से अबै छै जे विकास जी उदित नारायण जे एकटा पैघ नाम मिथिला मैथिली के लेल, भारतीय संगीतक लेल, तकरा पदचिह्न पर चलब चलबाक कोशिश करै छथि, ओहि डेगके अनुसरण करबाक कोशिश करै छथि। तऽ हम चाहब जे चूँकि अगर उदित जी अहाँके प्रणेता छथि, हुनका डेग पर अहाँ चलै छी, तऽ हुनको किछु एहन शब्द होइ जे अनुमान लगा सकै छी जे अहाँ उदित जी के नाम लेलियै, लेकिन हमर पूरा रोंगटा ठाढ़ भऽ गेल। हम हुनका एतेक मने मानै छियनि। आ हमर आइ अगर जो रोजी रोटी चलि रहल अइ, हम अगर कलाकारे छी तऽ हुनका वजहसँ छी, चूँकि हम मैथिलीसँ स्टार्ट केने रही, आइ हम लगभग 7-8 टा भाषामे रिकॉर्ड कऽ चुकलहुँ हँ। जिंगल्स होइ, अलग अलग चीज हम गबैत रहै छी। तऽ ओ हमरा सिर्फ एहि दुआरे भेटल जे हम शुरूमे किछु उदित जीके वर्जन गबै छलियै, तऽ ओ लोकसभ सुनला। तऽ चूँकि हमरा उदित जीके बला कनि मनि अइ, तऽ ओहि दुआरे हमरा भेटल। तऽ उदित जीके तऽ हमरा जीवनमे बहुत पैघ योगदान छै। आब अहाँ कहलहुँ हेँ उदित जीके कोनो गाना गाबऽ लए, तऽ हम सुना दै छी अहाँके। हँसि कऽ कनि कहि दिअ, करै छी हमरासँ अहाँ प्यार। हँसि कऽ कनि कहि दिअ, करै छी हमरासँ अहाँ प्यार। कोना कहू यौ, डर लगैया, कहतै कि संसार। साथिया, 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 साथिया। ये हमरे फिल्म मीत हमर जन्म। जी, मीत हमर जन्म जन्म के गीत छलैए। विकास जी, हिंदी मैथिली के बाद जे छै हिंदियो बहुत रास गीत गेलथि हैं। एहिके बाद भारत सरकार के लगभग लगभग 1.5 दर्जन से बेसी जिंगल से गाबि चुकलथि हैं, जे शायद अपने लोगन के बहुत कम पता है। कारण जे भारत सरकार के स्वच्छ भारत अभियान होई या फिर मुद्रा या एहन एहन तरह के जिंगल अपने सब टेलीविजन पर या रेडियो, आकाशवाणी, दूरदर्शन के मादे सुनैत हेबै, तऽ अपने सबके नहीं लगैत हैत कि विकास जी के द्वारा गायल गीत छै। अपने सब रिकॉग्नाइज ओहि चीज के अंदाज नहीं लगा पबैत हैत। भऽ सकै छै केओ अहीं के बच्चा, अहीं के समाज के केओ एहन लोक या अहीं के केओ समाज ओहि गीत के गेलनि है। लेकिन हकीकत ई छै जे लगभग लगभग 15, 20, 22 टा करीब जे छै जिंगल गाबि चुकला है। विकास जी, कहिया से जिंगल के शुरुआत भेलै? अखन मतलब कोनो नया जिंगल या कोन चीज पर अखन काज चलि रहल छै, गवर्नमेंट के प्रोजेक्ट सब? जी, एखन तऽ हम सुलभ संगे जुड़ल छी, सुलभ इंटरनेशनल, विजेश्वर पाठक जी संगे। तऽ स्वच्छता अभियानके बहुत रास जिंगल, जेनाकि एखन 80 घाटके जे भेटलै अवार्ड, जी जी तऽ ओहिके जे टाइटल टाइटल ट्रैक छलै, मोदी की नगरिया, ओ हमर गेल। नहि तऽ ओकरा चाहब, लेकिन एक बेर सुना देल जाय। चलू चलू भैया रे, चलू चलू भैया रे, काशी नगरिया हो, बाबा के नगरिया हो। गंगा जी में डुबकी लगाएब रे बटोहिया, गंगा जी में डुबकी लगाएब रे। ये सब में वो जे 80 घाट के सफाई भेल जी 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 ओहिके लेल ई गीत बनल छै। तो हमरे आवाज में, विनय विनायक जी के म्यूजिक छै ने, हमर किरण चतुर्वेदी जी के आवाज है। तकर बाद से बहुत आयुष मंत्रालय, तकर बाद विधि एवं न्याय मंत्रालय, बहुत रास हम गेने छियै, हमरा याद नहि। जी जी बहुत रास, इंडियन ऑयल, सोनालिका ट्रैक्टर्स, बहुत रास। हाँ, बहुत रास जिंगल अहाँ गेबो केलहुँ हँ। प्रायः सबटा लगभग लगभग हमरा उपलब्ध अहाँ करबैत रहै छी। बेर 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 अहाँ हमरा उपलब्ध करबैत रहै छी, तेँ हमरो ई चीज हमरा संज्ञानमे छलै। अच्छा विकास भाई, जे नव कलाकार छै, जे नया लोक जे सोचि रहल छथिन, नहि हमरा गायकीमे अयबाक, हमरा संगीतके क्षेत्रमे काज करबाक, तऽ हुनका लेल जे छै से कोन तरहके अहाँ मार्गदर्शन, केना मार्गदर्शन करबै? चूँकि हमहूँ मीडियामे एलहुँ तऽ हमरा कोनो मीडिया बैकग्राउंडसँ हम नहि छलहुँ। अहाँ संगीतमे एलहुँ तऽ अहाँके कोनो संगीत बैकग्राउंड, तऽ अहाँ जे केलहुँ हँ या हम जे कऽ रहल छी, ओ अपन मेहनतके बदौलत भऽ रहल छै, अपने हिसाबसँ बनेलहुँ। लेकिन ओ आदमी जे हमरा देख रहल अइ, ओ आदमी जे अहाँके देख रहल अइ, तऽ ओहि आदमी, ओहि ओहि बच्चा सबके, छोट छोट बच्चाके, ओहि समाजके अहाँ कोन हिसाबसँ प्रेरित करबै जे नहि, वीडियोमे एकटा करियर बनि सकै छै, संगीतोमे एकटा करियर बनि सकै छै, अगर अहाँ इंटरेस्टेड छी, एहिमे आबऽ चाहै छी, तऽ अहाँ एहि हिसाबसँ आउ? तऽ एकटा एक्सपर्ट ओपिनियन जे छै से अहाँके एक्सपर्ट व्यू कोन हिसाबसँ? सर, देखियौ, दू तरहक बात छै। या तऽ अहाँ बच्चेसँ क्लासिकल सिखनाइ शुरू करू, पारंगत भऽ जाउ, नहि तऽ खूब अनुभव लिअ, स्टेज करू, गाना सुनू, गाना गाबू। आ हम बेर बेर एकटा बात कहैत रहलहुँ हेँ, एज ए मैथिल कलाकार अगर अहाँ पूछै छी, तऽ मैथिली श्रोताके, दर्शकके अहाँ बेवकूफ नहि बना सकै छी। अगर अहाँमे टैलेंट अइ तऽ अहाँके माथ पर बैसा लेत, नहि टैलेंट अइ, पूछबो नहि करत। तऽ अहाँके पहिल दिनसँ लऽ कऽ लास्ट दिन तक सुरमे गाबऽ पड़त, ताहि लए प्रैक्टिस करऽ पड़त। माने सीखू खूब। फाइनली अहाँ टैलेंटेड रहबै तहन अहाँके लोक स्वीकार करत। आइ काल्हि सर की छै, स्टूडियोमे गेलहुँ, एल्बम बना लेलहुँ। एल्बम तऽ हम बना लेब, लेकिन स्टेज परफॉर्मेंस केना? बिल्कुल निश्चित निश्चित तऽ ओहि लए अहाँके अनुभव लेबऽ पड़त। हमहूँ लगभग सर, हम अपना कैरियरके 5 सँ 6 साल स्टेज पर देने छियै। ओकर हमरा कोनो पेमेंट नहि भेटै छलै, चाहे ओ पंडित कुंज बिहारी मिश्र जीके संगे होइ, चाहे ओ अशोक चंचल भैया संगे। बहुत पैघ पैघ कलाकार सब हमरा अपना संगे रखला, तऽ हमसब पहिले अनुभव लेने छी। तऽ या तऽ अहाँ क्लासिकली ट्रेंड भऽ जाउ या अनुभव लिअ। बिल्कुल, अनुभव जरूरी छै। बिल्कुल। विकास भाई, बहुत रास विषय पर हमरा से बात केलहुँ, अहाँके अपकमिंग फिल्म पर बात केलहुँ, अहाँके पुरान फिल्म पर बात केलहुँ, कतऽसँ करियर शुरू भेलै, मिथिला मैथिली आंदोलन पर हमरा से बात केलहुँ। आ प्रायः हमसब आब इंटरव्यू के जे छै से अंत में आबि गेल छी। आ चूँकि अपना एहिठाम जे कोनो कार्यक्रम के समापन होइ छै तऽ भोला बाबा के गीतसँ जे छै से हमसब चाहै छी। आ चूँकि ई साक्षात्कार के संगे संगे एकटा अवेयरनेस आ ओहिके संगे संगे एकटा सुरमे हमर कोशिश रहैए जे किछु आदमीके सिर्फ बातचीत नहि सुनैके भेटै, ओहिमे किछु एहन चीज भेट जाय जे ओहो सब आधा घंटा बन्हायल रहै तऽ हमरो सबके नीक लागै, हमरो सबके रिकॉग्नाइजेशन भेटै। जते विकास जीके इंटरव्यू केलनि हेँ तऽ विकास जीके से किछु फेम भेटनि, हमरा से किछु फेम भेटै, तऽ ताहि हिसाबसँ ओहि दर्शक जे सुरबद्ध दर्शक जे हमरा सबके सुनै छै हुनका लेल महादेवके वंदन करैत करैत जे छै से हमरा सब एक इंटरव्यू के जरूर जरूर हम सुनबै छी। आ सर, हमरा बहुत खुशीके बात है जे हमरा ई मौका देलहुँ। जी। असल में की छै, दुर्गा पूजा से जे कार्यक्रम शुरू भेलै जी, लगातार मने दिल्ली बिहार, दिल्ली बिहार, फलाना फलाना चिल्लाना चलि रहल छै, तऽ पता नहि हम एखन केहन गाबि रहल छी, आवाज हमर नहि। खैर, अहाँ जेहन लेकिन गाबै छी हमरा लोक के ओ चीज बुझल छै। हँ, लेकिन हमरा खुशी भेट रहल अइ जे अहाँ हमरा एकटा मौका देलहुँ हेँ जे अपना बारेमे बतबऽके, ओहि बीचमे गाना सुनि रहल छी। हमरा ई बातके खुशी अइ जे हम मिथिला मिररके लेल गाबि रहल छी एखन। ताहूसँ अहाँ कहलहुँ जेना एकटा बहुत प्रचलित नवल नन्द जीके रचना छै। जी जी जी। सब लेल अढरन ढरन बनल छी, हमरा बेर किए मुँह फेरै छी, जब पहाड़ लगैए यो, जब पहाड़ लगैए यो बाबा, हमरा चललो ने जाइए, छोट छोट रोड़ी गरैए यो बाबा, हमरा चललो ने जाइए। विकास भाई, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। हम भगवती से इएह प्रार्थना करै छियनि, समस्त मैथिल जे हमर जतेक दर्शक पाठक श्रोता छथि सबके दिससँ अहाँके बहुत बहुत धन्यवाद दै छी आ कामना करै छी जे अहाँके जे परदेसिया सिनेमा अइ ओ एकटा नया विशाल मिथिला मैथिलीके लेल ठाढ़ होइ, कारण अहाँ एकटा चर्चित गायकके संगे एकटा जानल पहचानल चेहरा छी आ एहने एहने चेहरा अगर रहतै सिनेमामे तऽ ओहि चेहरा पर सेहो लोक जे छै से फिल्म देखै लए औतै, कारण एकटा फैन फॉलोइंग होइ छै। आ जे किछु गोटाके अहाँके गुणसँ जे छै से ओ परिचित छै जे नहि विकास जी कऽ रहल है तऽ बढ़िआँ हेबे करतै। तऽ अहाँ बढ़िआँ करी आओर स्टेज अहाँ कऽ रहल छी, विभिन्न भाषामे गीत सब अहाँ गबिते छी, तऽ अहिना जे अहाँसँ अहाँके संलिप्तता छै, गायकी होइ कलाकारी होइ, एहिमे लगल रहै, ई जे छै से हमर कामना। बिल्कुल सर, बहुत बहुत धन्यवाद अहूँके आर मिथिला मिररके तमाम दर्शक एक बेर फेरसँ बहुत बहुत धन्यवाद। आर हम अहाँ सबसँ आग्रह करब जे हमर परदेसिया जे फिल्म आबि रहल अइ, रंजन सिन्हा जी जेकर प्रोड्यूसर छथि जी, संतोष राणा डायरेक्टर छथि, हुनका सबके बहुत हम मने दिलसँ आभारी छी। जे सब मैथिल नहि छथि जी, मुदा चूँकि हम मैथिल छी, एहि सब हमर मित्र छथि जी, हमरा बहुत सपोर्ट कऽ रहल छथि, तऽ हमरा सबके बहुत आशा अइ परदेसिया सब आ नीक फिल्म बनि रहल छै। अहाँ सब जरूर एहि फिल्मके देखबै आ जहिना हमरा आशीर्वाद एखन तक दैत एलहुँ हेँ, एहि फिल्मके सेहो आशीर्वाद देबै। भाई, अहूँके बहुत बहुत धन्यवाद आओर अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद। जी, छल है विकास झा, मैथिली चर्चित गायक आ गायक के बाद अभिनेता के तौर पर सेहो अपने लोकनिक बीच एला है। तऽ हिनका सब हमरा सब विभिन्न विषय पर मिथिला मैथिली आंदोलन होय, हिनकर जे पिछला सिनेमा छलनि हेँ, जे नया सिनेमा आबि रहल छनि, मैथिली गीत में कोन तरहक जे छै से नयापन, कोना अश्लीलता, फुहरता इत्यादि इत्यादि तमाम विषय के हमरा सब छुबैत जे छै से चर्च केलहुँ, ओहिपर हिनकर ओपिनियन सुनलियनि आ नव नव जे बच्चा छथि, जे कलाकार लोकनि जे अपना आपके एहि विधामे आनऽ चाहै छथि, हुनका लोकनिक लेल की टिप्स हेबाक चाही, ओहो अहाँ लोकनिके सुनबामे भेटल हैत। तऽ आजुक कार्यक्रममे हमरा सब जे छै से एतहिए विदा लेब। कैमरामैन राहुल कुमार झा के संग हम ललित नारायण झा अपने लोकनिसँ विदा चाहै छी। नमस्कार। लेकिन एक बेर फेर अपने लोकनिसँ वादा करै छी जे अगिला प्रोग्राममे फेर मैथिलीके एहने कोनो सिद्धस्त चेहरा, एहने जानल मानल चेहराके लऽ कऽ अपने लोकनिक बीच आयब आ नीक लागत। एक बेर फेरसँ अपने लोकनिके बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।